नमस्कार, अपने देख रहल छी मिथिला हेडलाइंस और हम छी राजीव चौधरी। आइ भोरे भोर एकटा हृदय विदारक घटना दरभंगा जिला के पतोर थाना अंतर्गत चंदनपट्टी से आयल। हम चंदनपट्टी में छी अखन और हमरा पाछा अहाँ देख सकै छी ई मुर्गी फार्म हाउस छै जे कतेको वर्ष से संचालित भऽ रहल छै। एहि मुर्गी फार्म हाउसमे सामान्य तौर पर होइ की छै, ई मुर्गी फार्म हाउस जे केओ खोलै छथि, एतऽ जे लेबर रहै छै, जे मजदूरी करै छै, जे ओ मुर्गीके देखरेख करै छै आओर जे ओकरा खेनाइ पिनाइ दै छै, ओ आमतौर पर या बंगालके सीमासँ सटल लोक होइ छै या फेर बंगाली होइ छथि। आइ भोरे भोरे लगभग एहि मुर्गी फार्म हाउस पर मजदूर सबके काज करै छलाह है। ओहिमे से एकटा मजदूर जे संतोष दास नामके कहल जाइ छै कि ओ जे छै से आइ काज पर भोरे जे मुर्गीके दाना देबऽके बात आबै छै तऽ ओहि काजमे नहि छलखिन हेँ। मजदूर सब जखन आओर मजदूर सब जखन काज खतम कऽ कऽ ई नीचा उतरै छथि तऽ हुनका सबके होइ छनि कि आइ ई काज करै लए किया नहि गेलै। हालाँकि एहि मुर्गी फार्म हाउसके जे मालिक छथिन ओ सबके क्वार्टर देने छथिन सेपरेट अपन अपन रहै लए। तऽ जखन ओकर घरके पल्ला खोलल जाइ छै तऽ देखै छै कि ओहि मे पति पत्नीके बीच विवाद भऽ रहल छलैए आओर सब खूने खनामे छै, मतलब ओ लहू लुहान छलथि हेँ। पति पत्नीके बीचके लड़ाइमे पति एतेक गुस्सा भऽ जाइ छथिन, एतेक तामस आबि जाइ छनि कि ओ लोहाके रॉडसँ, लाठी डंटासँ अपन बाल बच्चा आओर पत्नीके पेटनाइ शुरू करै छथिन, जाहि क्रममे हुनकर पत्नीके मौत भऽ जाइ छै, एकटा बच्चाके मौत भऽ जाइ छै, फेर दूटा बच्चाके प्राण चलैत रहै छै। ओहि क्रममे करै की छथिन कि हिनका आओर मजदूर सब जे मुर्गी फार्मके मालिक छथिन हुनका फोन जाइ छै, ओ तत्क्षण ओ अपन एतऽ आबै छथि आओर पतोर थानाके फोन करै छथिन। पतोर थाना बामुश्किल 5 से 10 मिनटके अन्दर एतऽ आबि जाइ छै। ओ अपना कब्जामे एहि क्षेत्रके कॉर्डन ऑफ करै छै। सङ्गे इएह ओ कमरा छै, देख लियौ, इएह ओ कमरा छै जाहिमे ई सब रहै छलाह है आओर हिनका सबके जखन मजदूर आबि कऽ खोलै छै तऽ देखै छै लहू। तकरा बाद ई फार्म हाउसके जे मालिक छथिन खुर्शीद जीसँ हमसब बात केलहुँ तऽ ओ घटनाके पूरा विवरण देलथि है। की घटना भेलै? घटना ई भेलै कि ओ हमरा फोन करलकै कि मालिक एकटा जो है ना लेबर मतलब झगड़ा होके मतलब कुछ मरल उरल छै, गेट खोललै ओकरा तऽ हमरा हम अलियै एते अलियै एते तऽ देखली तऽ रूममे तऽ देखली ओ मरल छै आओर एकटा बच्चा बेहोश आ दूटा बच्चा जिन्दा छलै। एकटा एकदम लगै कि मरल छै लेकिन दूटा जिन्दा छलै ओतै। तऽ तखने हम फोन करली एकरा पतोर थानाके, लेकिन पतोर थानाके तत्पर एकदम 5 से 7 मिनटमे तक पतोर थाना एतऽ पहुँच गेलै। पतोर थाना पहुँचके फिर एफ एस एल टीमके फोन करलै, ओ अयलै, फिर जाँच उच होइ छै, ई सब बात छै। तऽ जखन अहाँके मजदूर कतऽके छलै? मजदूर छलै बंगालके। तऽ खास कऽ देखल जा रहल छै कि जे जे मुर्गी पालन छै एहिमे बंगालेके मजदूर छै, तऽ कते दिन पहिले ई आयल रहै अहाँके? ई 20 दिन पहिले आयल छै, मात्र 20 दिन पहिले। आब की स्थिति छै ओहिमे, केओ जीवितो छै या सबके सब? जे मरलै सबके उबै जीवित छै आओर सब मरि गेलै। जे मारलकै या मतलब पति जे छै से ओ जिन्दा छै आओर सब मरि गेलै। तऽ ओ कतऽ छै अखन? डी एम सी एच मे छै। आखिर हम सब कोन दिशामे जा रहल छी, समाज कोन दिशामे जा रहल छी, धैर्यके सीमा जे छै से कतऽ छै, हमरो अहाँके सोचबाक अछि। एकटा पति पत्नीके बीच जे किछु झगड़ा कहियौ या बाताबाती कहियौ ई होइ छै, आओर एहन कि ओहि पतिके दया नहि आबै छै अपन पत्नीके मारैत, ओहि पतिके दया नहि आबै छै 7 साल 8 साल 5 सालके बच्चा सबके मारैत। पुलिस अबै छै, पुलिस सबके अपना कब्जामे लै छै। सङ्गे ओ करै कि पुलिस जे छै से जखन दूटा बच्चाके साँस चलैत रहै छै ओकरा डी एम सी एच मे लऽ जाइ छै। पति एतबे नहि करै छै, लाठी डण्टासँ मारि मारि कऽ ओहि बच्चा सबके कपार फोड़ि दै छै, हाथ तोड़ि दै छै, पत्नीके गला दबा दै छै, जे स्थानीय लोक सबके कहब छै। आओर जे पति छै ओ अपना आपके सेहो जख्मी कऽ लै छै। जख्मी हालतमे पुलिस ओकरा डी एम सी एच मे अखन भर्ती करा देल गेलैए। बाद बाँकी जे लाश छलैए ओकरा पोस्टमार्टमके लेल भेज देल गेलैए। ओहिमे सँ जे 2 गो बच्चा जकर साँस चलै छलनि हेँ ओकरो पुलिस लऽ गेलै, मुदा इलाजक क्रममे हुनको देहान्त भऽ गेलनि। तुरंत जो चंदनपट्टी गांव है वो मुर्गी फार्म है, यहाँ 15 दिन पहले जो वेस्ट बंगाल से जो मजदूर लोग आए थे, यहीं रुके हुए थे। उसमें एक परिवार में अभी आज सुबह घटना हुआ है, मारपीट हुआ। उसी के क्रम में पति ने और उसका पत्नी और बच्चे को, 3 बच्चे हैं, उनको मारपीट किया था। उसमें पत्नी का यही स्पॉट डेथ हुआ था और बाकी 3 बच्चे को डीएमसीएच में भेजा गया था। तो यहाँ इलाज इलाज क्रम में उनका भी सभी थाना प्रभारी से सूचना मिल रहा है, तो तुरंत अभी उनका भी डेथ हुआ है। और ये आपसी कला है और 2 दिन पहले इसे इनका विवाद चल रहा था पति पत्नी के बीच में, उसी क्रम में घटना हुआ। पर कितने लोग इसमें जान गए हैं, कितने लोग जान गए? अभी पत्नी और 3 बच्चे हैं, 4 लोगों का डेथ हुआ है। पत्नी की क्या स्थिति है? उसका भी इंजुरी है और वो डीएमसीएच में इलाज चल रहा है उसका भी, और वो पुलिस के अभिरक्षा में उसका इलाज चल रहा है। हमला किस चीज से किया गया? हमला एक आयरन रॉड है, उसे किया गया और उसको एफएसएल के द्वारा सीज किया गया। कैसे सीसीटीवी कैमरे को भी खंगाला जा रहा है? जी, सीसीटीवी चेक किया जा रहा है। क्या लग रहा है कि घटना दिनों से कलह चल रहा था कुछ यहाँ पे, तो और भी जो मालिक है या कुछ स्टाफ ने बताया कुछ? आज स्टाफ और जो बगल में जो उनके साथी भी हैं, जो मजदूर वहाँ से आए हैं, बगल में जो परिवार है, उनसे भी पूछताछ हुआ है। वो बता रहा है कि 2 दिन से पहले भी कुछ कला चल रहा था, आपसी विवाद था और उसी के क्रम में घटना। आगे की कार्रवाई? जी, आगे कार्रवाई करें। Thank you. घटना बहुत हृदय विदारक छै। एकटा पति पत्नी, एकटा जे बच्चाके संतानके जन्म दै छथिन, ओहि संतानके एहि तरहसँ सोचनाइ तक भारी पड़ै छै एकटा सामान्य जनके लेल जे एहन घटना करै छै। हालाँकि पुलिस के तहकीकात चलि रहल छै। अपने दरभंगा रेंज के जे डीआईजी छलथि हेँ मनोज तिवारी सेहो आयल छलथि हेँ और एक पूरा प्रशासनिक अमला, पुलिस महकमा एहि केससँ जुड़ल हरेक बिन्दुके हरेक तथ्यके खंगालि रहल छै। एहि न्यूजसँ जुड़ल जे किछु अपडेट हैत सेहो अपने सबके लोकके बीचमे लऽ कऽ आयब।